दर्द करैया बाप रे बाप। गे माय गे माय गे हे, हे, ये गेलैया डॉक्टर के बड़ मिलैया बाप रे बाप। बाप रे आब हमरा से कोनो काज नहि होइ छै भगवान करे हँ जे नीके नीके जन्मासूत भऽ जाय जन्मासूत भऽ जेतै तऽ हमहूँ फ्री भऽ जाय जय की हाल चाल अछि किछो नहि नीक। दर्द नहि ने शुरू भेल हँ? कखनो कखनो दर्द होइ छै अच्छा ओ जे छै ने डॉक्टर सब कहै छै कि शुरूमे कने कने जे दर्द करै तऽ ओकरा दर्द नहि बुझेला कहलियै कि हँ कए दिन कहली तऽ अहाँ तऽ सुनै छी एहि कानसँ सुनै छी अरे तऽ सबटा व्यवस्थामे तऽ लागले छी कोनो दिक्कत अहाँके नहि हैत सुनू ने। दू चारि गोरे के गाम में कहने अरे छियै अहाँ बूढ़ आदमी छी घर करबै कि बाहर करबै कि सोरी करबै ए तकर चिंता नहि करू हम सब जे छै ने कए गो महिला के कहि देने छियै जे हमरा कनिया के तऽ कहि जन्म देने छी तऽ एक आध दू घंटा लगतै ने हाँ। आ, तकरा बाद के करतै अहीँके करऽ पड़त कहलियै हमरा नहिरे जाय दिअ सुनली अहुना दूटा बच्चा पहिने हमरा खराब भऽ गेल यऽ हमरा डर होइए ओतऽ जगह चेंज भऽ जेतै ने तऽ नीक जकाँ भऽ जेतै तकरा बाद अहाँ जायब हमरा विदाई नहि अहाँ कराके नीक जायब। मोन रहैए ने हमर ताहि पर आगि उझेल दै छी एहिमे आगि बुझलहुँ उझलऽ ने वाला कोन बात आगि उझेल दै छी आइये एकटा जे छै से हमरा जे छै से वंश चलबऽ वला आबि रहल अछि दूटा तऽ मरिए गेलै ई तेसर छै एहिठाम जनमतै आ कि ओहिठाम जनमतै हमरा सासुरमे अहाँके नैहरमे यौ तऽ माय छी ओकर वंश चलेतै माय छी भौजी छी हमरा कऽ देतै नीक जकाँ सब किछु भऽ जेतै हमरा बुझाइए कि एहि बेर हमरा कोनो भगवान कहै छै जे गलत समाचार नहि सुन एहि बेर किछु नहि हैत आरामसँ नॉर्मल डिलीवरी भऽ जायत अहाँके आ नहि हेतै ने तऽ अहाँके लऽ कऽ चलब हम हॉस्पिटल बुझलियै अहाँ चिन्ता नहि करू एहि सबके लेल आ ई जे कहै छै नैहर जायब ई नैहर नैहर किया अहाँ घोषने छी बच्चा हेतै तऽ एहिठाम हेतै अहाँ एहिठाम। बुझै किया नहि छी जगहो जगह के बात होइ छै एतऽ दूटा नुकसान भऽ गेलै तऽ कहलियै कि फेर ई भऽ जेतै ने तऽ कथी बाप रे बाप नुकसान नुकसान किया अहाँ एते एहि बच्चाके बाद जे बच्चा होतै हम एतै एतै जनमबै बुझलियै लेकिन एकरा पहिल पहिल बच्चा छी ओतऽ नीक से हुअ दियौ हमरा नैहरा पहुँचा दिअ आ नहि तऽ हम भाइके फोन करै छी चलि अतै हमरा लऽ जेतै सुनि लिअ बच्चा जीबै चाहे मरै देखियौ, बुझलियै एना किया बजै छी? बच्चा हेतै तऽ हमरा अपना डीह पर हेतै अपना भगवती घरमे हेतै जन्मतै सबसँ पहिने भगवतीके लऽ जाकऽ जे छै ने हँ ओकरा जे छै से उसरन करबै पहिले बुझलियै ने? मरऽ के बात कहि देलियै तब भगवती लग लऽ जेबै आँय कोनो अपराध कहै छी जे औलाद रहै ने सोचतै कि मरै चाहे जिए औलाद के लेल लोक हमरा पहाड़ एकटा बात कहू। पहाड़ पर पहुँच हमरा जाइ छै। गाम में लोक नहि लेकिन अहाँके मुँह से केना निकलि गेल कि केना मरै निकलि चाहे गेल? जिए आँय? अहीं तऽ एकटा कहै छै जे अहीं कहलियै ने जे एहिठाम दूटा बच्चा मरि गेलै आँय? तऽ मरि गेलै तऽ मरि गेलै तऽ तेसरो मरि जेतै देखू नैहर तैहर जा कऽ अथी नहि करू ना, पहिल जाय। बच्चा हम जायब नहि जायब हमरा ई सुनू धिया ने पुता ओतै पहिल बच्चा जे छै से सासुरमे होइ छै हँ। बुझलियै ने पहिल बच्चा तऽ एतऽ भेलै वा मरि गेलै हँ है, दोसरो इहो बच्चा- मरि जेतै। दोसरो बच्चा भेलै तऽ मरि गेलै से हमर जीव थरथराएल हमरा होइए कि हम ई तेसर बच्चामे एतऽ नहि देखू रहब। हमरा दिमाग नहि खराब करू। दिमाग अहाँ हमर खराब दिमाग खराब करब हँ तऽ हम किछु बाजि देब हाथ ताथ उठा देब हम जायब हम जायब हम नहि जाय देब हम बुझलियै नहि जायब, हम अहाँके नहि एहिठाम कोनो तरहके दिक्कत नहि हैत हाँ, न अहाँके कहत- अगल बगल के जनानी दिक्कत सबके के बता बात नहीं छै हम जगह चेंज करऽ चाहै छी हम हमरा पहिने से हमरा जीव कटा लिअ हम चाहै छी कि हम ई हँ तऽ धिया जगह पुता चेंज नहि करब ने हाँ। ठीक छै अहीँके बात रहत नहि एहिठाम हेतै दलानमे एकटा जे छै से रूम छै ने अरे। ओहि रूममे कहै छी ने दलान मे तऽ जगह चेंज भऽ जेतै ने यै हम नहिरा जायब धिया पुता नहिरे के ससुरे होइ छै केना अहाँके हम समझाउ हम कहि देलहुँ नैहर नहि जायके छै हम जायब नैहर अहाँके कहऽ से अहाँ तऽ भने कहि देलियै मरब चाहे जियब लेकिन हम एहन नहि सोच सकै छी हमर बच्चा जिन्दा रहै हम जिन्दा रही हम नैहरामे जन्मायब अच्छा हमर शौक सेहनताके आगि लागि हँ जाय तऽ अहाँ तऽ भने आँय? कहलियै मरि जाउ चाहे जियब अहाँके कोनो फर्के नहि पड़ैए नहि हमरा की फर्क पड़ैया हमर बच्चा छै दोसरके बच्चा पेटमे अछि अहाँके हमर बच्चा अछि जे बाजऽ के से बाजू लेकिन हमरा नहि रजाय दी कहि देलियौ मुगिया आ बड हम अब अब आबि आबि गेलियौ हम टेंशनमे अहाँ से बेसी टेंशन में हम छी जे हमर बच्चा धिया-पुता हेतौ केना नीक तऽ जकाँ- हमरा डीह पर हेतौ ए। जँ ओहिठाम गेलै तऽ सब दिन ओहिठाम रहि जइया हँ अहाँके आदत कहत, सीख लेलथि सब दिन ओतहि रहि जाय पहिलहु बच्चामे अहिना केला जायब ओहिठाम ओहिठाम जायब ओहिठाम जायब जायब तऽ की हम जायब हम नैहरेमे बच्चा ई हमर होतै ओतै माय हमर गटर उतर कऽ देतै, सब किछु कऽ देतै। सोरी डॉक्टर बजा देबू, डॉक्टर नर्स बजा ओतऽ देबू। नहि बजतै डॉक्टर हमर माय बाप की? हँ, कहिनो ओतऽ तऽ सब व्यवस्था छै, गाड़ी घोड़ा हमरा बाप भाई अरे के। बच्चे होइ से ने मतलब छै। काहे न रोज रोज झगड़े करैत रहे, कैला हरदम कैला काहे? हाँ, तऽ नैहर नहि जाय दे बच्चा हमहूँ कहि जनमबै दै- लए। हमहूँ कहि दै। आँय? हमर बच्चा एहिठाम जनमतै कि नैहर में जनमतै? जनमैले नाना नानी के कहै। जनमैले ने दूटा आँय? खा गेली। है, भाई के जनमैले भाई ने के खा बच्चा छौ, गेली। भाई के फेर कहै बच्चा छियौ छौ। बुढ़बा, है, है, फेर कहै छियौ। भाई के फेर बच्चा कहै छौ, छियौ। एहनो स्थिति में काय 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 केने छै? आइए है, बौआ, काँय काँय ई केने। अहीं कहू, अहीं कहू, दू बेर हमरा धिया पुता भेल, छोड़िए में मरि गेलै कि नहि मरि गेलै? एतै भेलै ने। हाँ, तऽ ई बढ़िया से होत। तऽ हम कहली नहि ने चलि जाइ छी, एतऽ कोनो मौगियो मेहर नहि छै, ओतऽ हमर माय भौजाइ कहि देत कि नहि कहि गाम देत? के बदनामी करो। ई हमरा की कहैया? ठीके बात तऽ कहै। कथी ठीके कहै छै? सुनू ने, ई हमरा कहिए भाई के जन्म छौ जे नहिरा जेबे, एहन स्थिति छौ ताहि दुआरे बच्चा के किछु ओ भऽ जेतौ काका, ताहि दुआरे न तऽ तोरा सही संग देखा हम बतबै छियै, यहाँ तक कोई मौगी मुरा रहै नहि। हाँ। आ यहाँ बे दूगो बच्चा भेबो केला नहि रहल। गाम में और जनानी नहीं छै। है। हैं? सब नैहरे में जाके बच्चा तऽ जनम सबके तोरा जनानी सबके घर पर ठेका नहि नहि रहता? लागल छै सबके। नहि रहता? सबके धिया पुता शरीर में दू दूटा मरलै या है, सबके भाई भगवान तोरे देने कनिया छथिन चलि दूटा। लेतो, तोरे माय चलि लेतो है। एते केते आब देर? कखन रहता? आ कब कभियो एहन होय दर्द एकाएक उठि जाए आ कोनो नहि कोई रहै। कोई नहि रहतै, तहूँ नहि रहबा तब की होतै? आ ठीक कहे, कनी कनी कभी कभी की होय, जगह चेंज करना जरूरी रहे। कहीं हियाँ एना होइत होता आ वएह हुआँ जेतै नीके सुखे होता हैं, तऽ जाहि ला मारि पड़े तऽ की भऽ गेलै? हमरा एला कहैया लड़नाइ कि जरूरी है। धिया पुता मरब चाहे जियब के तै रहऽ पड़तौ, एकर बता। मतलब ई निर्वंश से रहऽ चाहै छै। एक तऽ शुक्र मनाब कि होय वाला है, बुझला कि नहि? बुढ़ारी में बियाह केला। है, बुढ़ारी में बुढ़ारी बुढ़ारी बेच गेल एक ठप्पा बनाइयो ना। कथी है? है, जुआन जहन छ तऽ बुढ़ारी में है, बुढ़ारी में यदि हम बियाह केलिए तऽ कोनो बच्चा नहि होइ छै। आब नहि ठहरै छै तऽ हमर गलती छै। तऽ ठहरते तोहर कभी कभी जिद पाना के कारण ना खराब भ जाए, बुझला कि नहीं? ये बाबा, बात माना, ये केना ल जा। होइया? आ देख देख देख। बाप रे बाप, ई दर्द है होय हो? बर्दाश्त कऽ करत एही ठाम भऽ जायत। एना बर्दाश्त कर दे, दर्द होय है काका। हम डॉक्टर के बोलबै छियै, बुझला? देखा कनी, देखा कनी।